की भेल छलै अहाँके चोट केना लागि गेल मतलब झगड़ा झाँटी भऽ गेलै ने तऽ सब खिंघालके तऽ मारलखिन दरोगाके आ दरोगो जे भगल खिंघालके मारै लए तऽ सबके चोट एन्हरो छै मगर हमरा ईंटा लगलै ने से हम कच्छो नहि बुझलियै खूनक लेल पर मेरा देह झुनझुनाइए बघा लगैए चलै नहि चलल नहि होइए अहाँ सब कथी लाठी ताठी पत्थर तत्थर तऽ अहाँके अवस्था तऽ नहि चलि गेल रहै ने लगमे छै ने बच्चा सब चलि गेलै तऽ ओकरा हक लऽ आनलियै जे चोट लगतै ओकरा सबके हटबऽ तऽ हमरे आयल ईंटा लागि गेलै ताबे रोड़ा फेक देलखिन हमरा पर अच्छा पुलिस पुलिस फेकने पुलिस फेकलखिन हँ पुलिस तऽ एम्हरसँ कते गोटा घायल छै अहाँ सब मतलब ग्रामीण दिससँ कते गोटाके चोट लागल छै मतलब अन्हरो छै घायल भेल आ हमरा बेसी छै हमरा बेसी छै हँ उठा पुठा कऽ लऽ गेलखिन सब दरोगा सब जते छलखिन सब आयल छलखिन हमरा देखै लए देखै वास्ते आ दबाइ कहै छथिन हम करब नम्बरो देने छथिन फोन करै छथिन जे बूढ़ीके दबाइ पूरा हेबाक चाही ई पुलिस कहि रहल अछि कहि रहल अछि हँ हँ माथमे टाको ताको लागल छै हँ छओ गो टाका अच्छा छओ टा टाका पड़ल। हँ छओ गो टाका पड़ल छै एखन हमरा सब झंझारपुर के बेहट गांव में छी और बेहट गांव के एकटा घटना जे बड़ा मीडिया में चर्चा के विषय बनल छै एहिठुनका एकटा महिला रहैत छथि जिनकर नाम लक्ष्मी देवी होइत छनि और 5.5 वर्ष पूर्व जे छै से ई अंतर्जातीय लव मैरिज केने छलथि हेँ प्रेम विवाह केने छलथि हेँ ई हुनकर नैहर छनि बेहट के ई मुनेश्वर दास के ओ बेटी छली है और रमेश दास के बहिन आओर ओहिके बाद जे छै से सासुरमे हत्या कऽ देल जाइ छै एहन तरहक आरोप छै एहिठुनका जे पीड़ित परिजन छथि तिनका लोकनिक कथन छनि जे हत्या कऽ देल जाइ छै पहिले कहलहुँ हेँ जे ई प्रेम विवाह छलैए आओर प्रेम विवाहके लगभग 5.5 साल भऽ गेल छलै सम्भवतः दूटा धियापुता सेहो छलै ओहिमे अच्छा हँ तऽ हँ तीनटा धियापुता मतलब एकटाके निधन एखन दूटा एहिमे बच्चा छलनि हेँ हत्या भऽ जाइत छै हत्याके बाद लाशके कतहु नुका कऽ ठेकाना लगा देल जाइत छै एहि बातके लऽ कऽ जे स्थानीय ग्रामीण सब छथि तिनका सबमे आक्रोश देखल जा रहल छै आओर मंगल दिन सड़क जाम कयल जाइत छै तकरा बाद पुलिस प्रशासनके टीम एहिठाम अबैत छथि आओर दुनू पक्षमे अर्थात जे ग्रामीण छथि तिनका पक्ष दिससँ आओर जे पुलिस प्रशासन छै दुनूमे टेंशन होइ छै बातचीत होइ छै आओर ताहिके बाद झड़पके ओ रूप लै छै आओर एहिमे दुनू दिससँ किछु गोटा एम्हरोसँ घायल होइत छथि किछु गोटा ओम्हरोसँ घायल होइत छथि आओर करीब एहन तरहक जे पुलिसके मानी तऽ दर्जन भरि पुलिस लगभग छै जे तकरो सबके चोट एलै आओर एम्हरोसँ बहुत गोटा छथि जिनका सबके चोट एलनि आओर एकटा बूढ़ी छथि कनिक एम्हर एक रत्ती अहाँ एम्हर आउ कनि एम्हर एम्हर आउ हिनका माथपर देखै छियै जे चोटके पट्टी तट्टी बान्हल छनि की अहाँके की नाम अइ तिलिया देवी मसोमात अहाँ हिनका बाजऽ दियौ अहाँ शान्त रहू की भेल छलै अहाँके चोट केना लागि गेल मतलब झगड़ा झाँटी भऽ गेलै ने तऽ सब खिंघालके तऽ मारलखिन दरोगाके आ दरोगो जे भगल खिंघालके मारै लए तऽ सबके चोट एन्हरो छै मगर हमरा ईंटा लगलै ने से हम कच्छो नहि बुझलियै खूनक लेल पर मेरा देह झुनझुनाइए बघा लगैए चलै नहि चलल नहि होइए अहाँ सब कथी लाठी ताठी पत्थर तत्थर तऽ अहाँके अवस्था तऽ नहि चलि गेल रहै ने लगमे छै ने बच्चा सब चलि गेलै तऽ ओकरा हक लऽ आनलियै जे चोट लगतै ओकरा सबके हटबऽ लगतै हमरे आयल ईंटा लागि गेलै ताबे रोड़ा फेक देलखिन हमरा पर अच्छा पुलिस पुलिस फेकने पुलिस फेकलखिन हँ पुलिस तऽ एम्हरसँ कते गोटा घायल छै अहाँ सब मतलब ग्रामीण दिससँ कते गोटाके चोट लागल छै मतलब अन्हरो छै घायल भेल आ हमरा बेसी छै हमरा बेसी छै हँ उठा पुठा कऽ लऽ गेलखिन सब दरोगा सब जते छलखिन सब आयल छलखिन हमरा देखै लए देखै वास्ते आ दबाइ कहै छथिन हम करब नम्बरो देने छथिन फोन करै छथिन जे बूढ़ीके दबाइ पूरा हेबाक चाही ई पुलिस कहि रहल अछि कहि रहल अछि हँ हँ माथमे टाको ताको लागल छै हँ छओ गो टाका अच्छा छओ टा टाका पड़ल। हँ छओ गो टाका पड़ल छै बुझल तऽ ई जे देखियौ एकटा प्रत्यक्षदर्शी जे कहलनि हेँ हालाँकि जे हिनकर अवस्था छनि ताहिमे तऽ ई लाठी डण्डा तऽ नहि चला सकै छथि आ कहलथि जे बच्चा सब चलि गेल छलै लगेमे ओ जगह छलै तऽ तैँ ओकरा सबके ओहिठामसँ हटेबाक लेल गेल छलहुँ हेँ आओर दुनू दिससँ जे टेंशन भेलै जे झड़प भेलै ताहिके चपेटमे ई आबि गेलथि हालाँकि एकटा चीज कहलथि हँ बड़ा पॉजिटिव चीज कहलथि हँ जे पुलिसके लोक सम्पर्कमे छथि नम्बरो देने छथि आओर हुनका लोकनिक कथन छनि जे हिनकर जे इलाज छै से सुचारू रूपसँ होइ हालाँकि एकटा अखबारके मानी तऽ 23 गोटा जे ग्रामीण छथि बेहट गाँवके 23टा अलग अलग जातिके ओहिमे सब जाति छथि के लोकके नामजद कयल गेलैए पुलिसके सङ्गे झड़प भेलैए सहयोगी कहबनि जे कनिक ई घरके देखाबै जे घरके कोन स्थिति छै हालाँकि परिवारके लोक एहिठाम नहि छथि आओर जे सब गोटाके एकटा अथी बनायल गेलनि हेँ नामजद आरोपी पुलिसके दिससँ चूँकि झड़प भेलै आओर झड़पमे दुनू दिससँ नुकसान छै, तऽ ताहिमे जिनका जिनका सबके नामजद बनायल गेलनि हेँ से हम बताबै छी जे बेहट गाँवके निवासी रामलाल दास, बेचन माली, मुकेश कुमार, बबलू कुमार, लक्ष्मण दास, बौकू दास, बैजू दास, पंकज दास, सूरज कुमार, बिट्टू कुमार, प्रेम दास, राम बाबू राउत, प्रभु दास, रंजन दास, विनोद दास, संजीव दास, रमेश कुमार, अजय दास, विनोद दास, विजय झा, प्रकाश शाह, शंभू दास आ उगन पासवान के नामजद कयल गेलनि हेँ, जाहिमे सँ रामदयाल दास, नीरज कुमार, बबलू कुमार, धीरज कुमार, बिट्टू कुमार, विनीत कुमार, शीतली देवी, सीता देवी, गीता देवी, फूल कुमारी देवी, गीता देवी, मालती देवी के घटनास्थलसँ गिरफ्तार कऽ लेल गेलनि हेँ। आओर कुल मिलाकऽ जे छै से ई कहल गेल छलै प्रशासनके द्वारा जे जे रोड छलै ओहि रोडके 50-60 गोटाके द्वारा घेरल गेल छलै आओर ताहिके बाद जखन पुलिसके टीम ओहिठाम गेलै एहि चीजके रास्ताके जाम छोड़ेबाक लेल, तऽ दुनू दिससँ पहिले एम्हरसँ पथराव कयल गेलै आओर जवाबमे पुलिसके सेहो कार्रवाइ करऽ पड़लै। आओर तकरा बाद जे छै से व्यापक रूपे पुलिस प्रशासनके लोक सेहो घायल भेलथि हेँ। हालाँकि एम्हरसँ जे एकटा एखन एहि जगहपर आबि कऽ घटनास्थलपर आबि कऽ से जे एकटा बूढ़ी भेटली है तऽ ओ अपन आपबीती कहबे कयलनि हेँ। हिनका घरमे ताला लागल छनि, तऽ कतऽ ई सब कतऽ गेलखिन? ओ छै बहिनेके सोर झप्पी छियै ने, जे मरि गेलै तकरे सोर झप्पी करऽ गेल छै। अच्छा, ई अहाँ कहलहुँ जे प्रेम विवाह 5-5.5 वर्ष भेल छलै, तऽ जखन प्रेम विवाह भेलै तऽ परिवार विरोध नहि केने रहै किछु एहन तरहक बात? आब केने छलै तऽ हँ हँ केने रहै। अच्छा, लड़कीके माता पिता नहि छै? भाइएटा वएह रमेश छै। हँ, आओर नहि छै कोइ नहि। तऽ ई जे सूचना भेट रहल अइ जे लड़कीके माता पिता नहि छथिन, एकटा भाय जे रमेश दास कहलहुँ हेँ से रमेशेटा छथिन आओर ओ ई सब जातिके तत्मा छथि, अर्थात दास छथिन। आओर जे लड़का पक्ष छै ओ मलाह, मलाह जे छै ई सब महादलितमे आबि जाइ छथिन। महादलित जे बिहारमे एकटा नया नीतीश कुमार जे एकटा नया वर्गके निर्माण केलनि, तऽ ईसब तऽ महादलितमे अबै छथि। आओर ओम्हर जे छै से ई बी सी, हमरा लगैए अति पिछड़ा वर्गसँ ओ मलाहसँ ओ जे लड़का पक्ष छथि ताहिमे, आओर दुनूमे प्रेम विवाह छलै। 5-5.5 सालके ई विवाह छलै, ताहिमे 3टा बच्चा होइ छै, एकटा बच्चाके निधन भऽ जाइ छै, 2टा बच्चा छलैए आओर लड़कीके हत्या कऽ देल जाइ छै कथित रूपसँ। ई बात जे पीड़ित परिवार छथि तिनका लोकनिक द्वारा कहल जाइ छनि। आओर ई एतेक बड़का बखेड़ा जे छै से भेलैए। तऽ कुल मिलाकऽ बात इएह छै जे प्रेम प्रसङ्ग सुनैमे करैमे तऽ बड़ा बढ़िआँ लगै छै, लेकिन वएह 5 साल 5 साल 5.5 सालके बाद जे हश्र होइत छै से देख सकै छियै जे एक तऽ पहिले परिवारके विरोध कऽ कऽ दोसर इंटरकास्ट मैरेज केनाइ, अन्तर्जातीय विवाह केनाइ, आओर तकर बादो अगर जीवन यापन खुशमय बीतै, खुशहाल बीतै, तऽ बाप माय या परिजन ई सोचिकऽ अपना आपके जे छै से सन्तोष दऽ दै छै जे चलू बेटी कतहु गेल खुश छै। लेकिन वएह विवाह सब तरहे तमाम बन्दिशके बाद ओ विवाह केनाइ आओर ओकरा बाद 5-5.5 सालके मतलब बाद अगर ई स्थिति अबै, देख सकै छी जे एकटा मतलब साधारणसँ साधारण एहि परिवारके घर छै, जाहि घरमे की कहि सकै छी रहै लायक घर नहि छै। आओर ओहि परिवारके भायके जखन आब अपन बेटीके बहिनके केस लड़ऽ पड़ै या नौकरी चाकरी छोड़िकऽ एहि चीजमे व्यस्त हुअ पड़ै, तऽ ओकर एहिठुनका बादके जीवन की भऽ सकै छै से बुझि सकै छियै। तऽ ककर पाप ककरा खायवला बात जे अपना सभक ओहिठाम एकटा खिस्सा छै आओर तकरे ई रूप छै। आओर एहिमे जे 23 गोटा नामजद छै, पेरेबाक तऽ सभ गोटा छै, कारण भीड़के कोनो जाति नहि होइ छै, भीड़मे के छै नहि छै ओकर कोनो लेखा जोखा नहि होइ छै। लेकिन जखन ओ भीड़ कोनो एकटा रूप लैत छै, जखन ओहिपर कार्रवाइ होइ छै, तऽ आब ओ 23 गोटा निश्चित रूपसँ जे छै से नानान तरहे डिस्टर्ब हेतथि, परेशान हेतथि, पुलिस अपन कार्रवाइ करतै, सभ गोटा एम्हर ओम्हरसँ भागल रहौ, जिनकर लोक गेलनि हुनकर लोक गेलनि। तऽ इएह वस्तु स्थिति छै। केओ गोटा जे परिवारके एके गोटा रमेश दास छथि जे कहलनि हेँ ईसब जे सारा झप्पीमे गेल छथि, आओर एहिठाम केओ गोटा आओर छथि नहि, जे एकटा पीड़ित महिला छथि ओ बात कहबे केली हँ। तऽ इएह लबोलुआब छै एहि घटनाके। आओर जे किछु अपडेट भेटत हमरा सब कोशिश करै छी जे पुलिससँ सेहो बात करबाक, आओर ओम्हरसँ अगर कोनो ऑफिशियल कोनो स्टेटमेंट अगर हमरा सबके भेटत तऽ सेहो अपने लोकनिक सोझाँ जे छै से लऽ कऽ आयब। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बेहट, झंझारपुर। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।